बाबू रे महाबिया अरे तोर पिएबे हम दारू पीबै आ दुनू गोटा झुमबै ने रे आ बाबू रे महाबिया ए ए को बजेगा रे आ, चीर देंगे फाड़ देंगे गर्दा उड़ा देंगे आ, पूरा खरीद लेंगे हम पूरा खरीद लेंगे किसी को नहीं रहने देंगे सबको मार देंगे मार देंगे मार देंगे हम साला का कितना पी लिया है सर साला के कुछ सुझेबे नहीं करता है हैं? बुझा दे रहा है कि हमरा से चार कदम जमीन आगे घसकता है घसकता है हैं? ए, गाँव वाला सबको हम मार देंगे बुझा बुझाता है अपना घर आ गया घर आ गया कहाँ है भाई डार्लिंग ओ मेरा चमक भाई मेरा धर्म पत्नी कहाँ हो तुम कहाँ हो हाँ किधर है तुम अरे देख हाँ। ले ले किधर है रे ये मगी मुझे सब सो गया है बुझा सो गया है हैं? उसको पता नहीं था कि हम आने वाला है किधर बुझिए हाँ, ए जी सो गया ये चल दूसरा देखे हाँ, इधर अरे के मारे इधर आना गई मैं गई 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 के छ गई गई हाय हाय हट हट ना गई मैं गई ना हमरा लेके ना सुत रहले गई मैं गई बदल कसो टुटकी वाला जा डार्लिंग तू गई मैं तू ना क्या छिड़िया जा हे भगवान हे चुना ललवा दारू के नशा में ए तू गई गई तू हमरा ना किया बजर खसो टुनकी वाला सारा धुआ के गई मैं गई मैं इ नया साल के दिन में त पी अरे कर पी तुम्हारा कर से है आज दिल खोल के पिया है क्योंकि आज नया हमर साल है सिया बाहर इंसान झाटू हम निकल बाहर निकल बाहर निकल भाग डार्लिंग अरे भाग ना भाग जय भाग भाग दबाओ अरे बाबूजी बाओ बाबूजी दे ई बुढ़वा कहाँ चल गेलै हटू तो ना हमारे से हटो अरे हटू ना अरे क्या अरे चोरी के बाबूजी देख तो कहाँ चलखिन ना अरे सरवा नहीं तो क्या साल क्या उतार सुना ओकरा, उतार सुना। जा दे दारू के नशा में मजा सीधे बजा ठाई दे तो हमरा सांप के बीच में कौन आया रे तू अरे कौन आया अरे हम अहाँ के बहु नहीं छियै अरे हमारा सपना सांप के बीच में आएगा हमरा पुतला तू आज अरे अहाँ के बहु नहीं छी के माँ के मन से दारू पी के घसाई के है। डार्लिंग तुम छोड़ो अरे छोड़ू ना छोड़ो। हमर ससुर के छोड़ो बुढ़वा को मार देंगे यदि आ गए तू पीने खाई नहीं कुछ से कुछ मार दे मार देंगे साला के छाती के पाटी तोड़ देंगे तू आ छोड़ दे रे है होश हाथ सुखी नहीं हा के हम अहाँ के बहु छियै जे हम सुत गेलियै हां हैं? नशा शराब में होता तो नाचती बोतल के नशा में सब अरे तू क्या बार बार तू हड्डी वाला साला जो हमर ससुर के क्या मारे क्या मारे छे क्या मारे छे साला तू मारे। त ठीक खा के हमरा घर में नौटंकी कर ले अपना घर लग जाए है कि दोसर के घर हे हट हट अरे इसको सीधे बोल तोड़ दो दो। मैं कैसा आदमी हूँ छुरा भोग देंगे हम इसको झाटा बढ़ने लगा हम दारू पी के हमरा घर में लोग सब सुनते की कहता है कि चोरे पटवाली खराब छे पी ले, पी ले। बंद कर दिया अमर राजा पीला पीला या चौक में बंद अमर जान है आ, बाबूजी हाँ। अरे मुंह की ताकत से जाओ तो एकरा कन्या के बजा के लाबो तुको ठीक या है डाली। आबै छी जल्दी आबो तू बाबा सुन रही झाटवा बढ़ने लगा हम तोर बचिया गुलाबो छियै झाट पर पार लेलक हँ। देख देख मुन्नी, मुन्नी तू बस बस। लाज लिहाज कनको होय है कि नहीं होय है? हैं, कनको नहीं हैं? हम कन्या छियै जे हम मर गेली हन। अरे हम भला दारू पिए हैं लेकिन बहू को नहीं छोड़ सकते हे हैं। भगवान, बहू को नहीं। आय नया साल के दिन चले या लोग निक जगह खाए पिए घर में सुते पड़े है कि रोज घर गिरा के ये बहिन कते बात आइए अपन घर लगे समझा के रखे छियै। हां, ई दारू पी के हमरा लगा से हालत में आयल से सुते ले। ये बहिन ये पगला के नहीं मरता। पगला के दारू मरता। पीता पीता कल मेरी की अगले मेरी की अगले रे कोर फुटवा। ए, क्या सा तू हट हां साइड रह। देखियो बे। अरे बा माने हम के छिए, हम के छिए तोरा नीचे के उतर रहे के तोरा मुंह कर फोड़ दो, हम मुंह कर फोड़ दो कोर फुटवा बाजार खसा देता। ये बहिन की कहू, ए नया साल के दिन में भर दिन घरे नहीं आ रही है, अब भर दिन पीते है ई कोर फुटवा बाजार बुझियो खसा त देता। आ हम सुतल छली घर में नींद से आ से जा के हमरा पर जाके सुत रहल सुत रहल सुत रहल। राजा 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 कर राजा में समाजा समाजा। ये बहिन ये समाजा तो दारू रुपये हे कह दै छियै अच्छा तो बुलवा लियै अहीं के से हाथ लड़का नेहा के बजावे लेलियै अगर दोसर मन सा लगता लाज होइ छै। ए, ए पाइ कता पड़े ये बहिन दोसर के मन सा जरे हम पुलिस के बजा के हम अंदर करवा हे, दिए। गोर लगै छियै। कनी बड़का बात छै। हैं, सुत सुतली रात में केकरो से जाके सुत रहतै? हैं, सुतली रात में केकरो घर में जते घुस जतै अते कर हिम्मत? मार तो एकरा मार देती हम की करू दे के छै? हम तोर बाबू कोर फुटा बजा खसवा देता। बाबू तो हमर 500 केहन लोक सब है के रखता, केहन केहन लोक है अजीब गरीबी दुनिया में। हैं, केहन छै? ये बहिन हो लग जाए। हे गोर लग छरा घर लग कथी गोर लगै छियै? ए की कर आइ गांव घर के लोग से सुनते त की कहतै कि मौगिया खराब है। अरे मौगी अहाँ के घर लग करी दे कोई देखल है। बहिन छोड़ दियो, ए भर दिन कुछ खाई नहीं पीने नहीं किछु हो जेते त की करबै? मुखिया जी के बजबै छी। ए, नहीं आ बाबूजी। तोर पता चलत। ए गोर लगै छियै। कथी गोर गोर लगै की लागै छियै? छियै? आइए देखो क्या आइ बात जे के कुछो ऊँच होला नीच भऽ जेतै त कतऽ से मुँह देखब, केना के मुँह देखब गांव समाज में हम? क्या बात के अपने कहियो। होला जी? क्या बात के हो हल्ला? क्या है तू? की मारबो क्या है? हमरा के? ए, सीधे सीधे पर मुँह के देबो ने माथा में पानी के बाल्टी ने की तोरा अखन तक भूत निकल जेतौ ये अखन बहिन के। अहाँ के गोर लग छरा घर लग के छोड़ दिए। कथी छोड़ दू ये? हैं, ए पीने खाने अखन अहाँ के छोड़ देला कते हिम्मत भेलै? ई पियल खाम केकरो घरे घुस अरे जेतै? खाइले पीने बहिन घुस गेल अहाँ के घर में न त खैले पीले मनसा के बांध के न राखब? हैं, अगर हमर घर लग सुनतै त की कहतै? अहाँ एकरा छोड़ दियो जाछे घर पर तकर पाती पाती गरीब पी के एलियो गे। अपना घर में जेबै कि हमरा घर में? आ तोरो मन छै हमरो मन छै बुझि गेलियै गे। लऽ के जाउ पिया के राख, लऽ के जाउ। केकर मन है केकर नहीं मन है से चल कोर फुटा तोरा घरे हम देखबो तो चल। दोबारा हमरा ने नजर नहि आबैके चाही। हैं, एहनो होइ छै? देखथुन तऽ बाबूजी केहन केहन लोक होइ छै। नया साल छलै तऽ पिलकै खेलकै कुछो केलकै अपना घर में रहितै से ने दोसर के घर में आ सुतली रात में केकरो घर में घुस जेतै ओते एकर हिम्मत? हैं, बेौरा कहीं के नहीं तन बुझियो सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै? हैं, केहन केहन लोक होइ छै। अरे कोनो पाबनि तिहार, कोनो पाबनि तिहार आयत, कोनो खुशी के दिन आयत तऽ नीकसँ खाइत पियत घरमे नहि रहत, दारू पी कऽ नचऽ लागत रोड पर जेना हमरा सब बड़का कोई राजा हेबे नहीं। लेकिन एहन नहि करैके चाही, किन्नो नहि करैके चाही। अरे दारू तारू पी कऽ लोक तऽ अपने अपनो तऽ घिनेबे कर दोसरो के घिना दै है। ताहि दुआरे कहै छी दारू शराब नहि पियब। अरे नया साल रहो चाहे कोनो पाबनि तिहार रहो, खुशीसँ अपना घरमे जे बनबै छी से खाउ आ नीकसँ रहू।